खा लिहे बुझले। हाँ। नहीं रहै छी लेकिन का कुछो कुछो कऽ लेबै तऽ नहीं होतौ। करे के मन नहीं कर दे की कतऽ कर गेल छला? टोटी के खाय लागल छलै की न कहै छी कि दीदी भूख लागल हबे नहीं छलै कथू जो खुआ के तू। आ ओ केकरा मोटरसाइकिल से घूमे चल छौ छोरा आ एकदम पिताइल हो जर भेलै। अरे माय उ पागल हबे जहिया से हमरा हाकिम के पिटलकै तहिया से तऽ पैदले अबै छी जाइ छी। सेहे तऽ आब ओ कहै छै ओकरा हम की से की करबै, ओ केकर मोटरसाइकिल पर एना कऽ कऽ घूमै छौ, हमरा लोक सब कहैया सही समाज कहैया बा जो नहीं जाइ छी तो नहीं चलऽ नहीं दैया बा। जे कोन धोछिया हवा कहलकै आ कोन बेट खाउ की कहलकै ओकर नाम हमरा कहौ आ लऽ चलू ओकरा लए हमरा पूर्वा साइ कर। हम पैदले अबै छी आ जाइ छी आ एते बड़का अकलंग कथी हम कही ओकरा की है दिमाग में की दिमाग। हमरा घर फोड़ऽ पर लोग सब लागल है, घर हमरा लागऽ नहीं देता है, सब झगड़ा लगा कऽ की से की घर के कऽ देते हैं। देखियो माय बर्दाश्तो के एगो सीमा होई है। हाँ। आब अहाँ के बेटा ई सीमा के नंघने जाइया। नंघने जाइ छै। केकरो जरे हम बैठ के अइती आ कहती तऽ कनिका हमरा बर्दाश्त होइते। हाँ। एते दूर हम गोरे गोरे जाइ छी गोरे गोरे अबै छी मन तऽ हमरा झमा जाइ हबे। तो ना ई जबरदस्ती कथी केकरो मोटरसाइकिल पर घूम झूठे फूसे के बाद कोन कोढ़ीबा कोढ़िनिया के झगड़ा लगा दैया हमरा आ तो हम देखती तब न ओकरा झगड़ा करती है। ई झूठ फुसबा दैया। एकरा अपना मन में 10 रंग के बात घूमै छै, यदि ई बात सही है त ल चलो ओइ आदमी ल हमरा अहूँ के। हाँ। के देखलकै? हाँ या बताहो आब कहै छी हम चल के कहल? हाँ। कोन बेट खाउ के कोन बाजार खसुआ कहलकै ओकरा मुंह में कोरी फुटा देबी हम आ बेट खाउ के बेटा के खा जाबी हम। एक तो ओहने घर में हम परेशान रहै छी घर वाला से आरो लोग हमरा घर में की करऽ पर लागल है साइबो के तोड़ के चलि जो बोलू छोड़ के तै पर लागल है। ओहे बात करबे कर छै से एकर घर चिकन से चले नहीं शांति नहीं रह दै छै अशांति फैला देले है। तऽ हम उ कमजोर नहीं छी माय आ ओकरा याबा दियौ कभी ल चल तू के तोरा देखल कुआ कहल कुआ कोन बेट खाउ किया कोन बेट कटवा कहल कौआ। हाँ हिम्मत होती तऽ हमरा मुंह पर पुरवा साइ करती नहीं। हाँ। देखू माय बैठू कहै छी नहीं नहीं केकरो हम काम करै छी कोई ढौआ दे बैठा के तऽ ढौआ नहीं दै है। नहीं। घर में सब चीज ओरिया के जाइ छी ओया करै छी धरै हाँ। छी अबै छी अबिते अबिते my मन झमा जाइ है बुझबै कोई निमन से हमरा से बतियाइ नहीं ऑफिस में। ई से करम कल के हमरा हाकिम सबके डर से माय कोई नहीं हमरा टोकैत रहैया किते खराब लगैया लेकिन तैयो हम जाइ छी। मालूम नहीं कमाएब त ई त कोरियावा के कोरी फुटली कमाई ना में केना हमर दिन गुजर जती से कहू केनका यहाँ। भूखले मार देतो लेकिन उ कथू लतो न आ एहनाइते घर में एकटा भगवान ओकरा कोन दिमाग में अथी कयने है से घर अशांति कैले हब शांति नहीं हेतै लोक ओकरा के कह जतै। ओकरा बड लाज है तू कमा के सब खेबा खर्चा दौ हमरो दौ अहूँ के दौ एहि घर के निमन से राखौ तब उ बाजत। हाँ, से हेता हमरे कहियो लुत्ती लागल हौ से ओ पुतोह के भेजै छै हाँ, करला। हम सुपत कमा के खाइ छी तऽ बड खराब छी किनका बाजू के हमरा मुंह पर जे बती तकरा मोछ उखाड़ि लेबी हम। आबऽ दहो ना तब ना। कमा के खाइ छी से नहीं देखल जाइ छै लोक के भीख मांगे जाइ छी लोक के दूरा पर तऽ बड़ निमन लगतै। ए दीदी। कथी? हम चौक पर से अबै छी। हाँ, जो केकरो से मारि झगड़ा नहीं करिहे। हाँ, नहीं करबो। इहो छौड़ा रहै छै my खाली लोक से मारि झगड़ा करैत ऑफिस से अबै छलियै उ छौड़ा जे अंकित बा तेकरा एकरा मारि होइ छलैया। नहीं नहीं कहू तऽ लोक हमरा की करऽ पर लागल है। किया नहीं गेली हमरे घर ला झय झगड़ा है सब फैला देले मौगी से मर्दावा ला। उ डेढ़ बितना ओतना टा के एकरा केना कहै छलै रे रे तोरा बहिन जोरे तऽ हमे ना ना नाच कलियौ मारे छड़ा मर्दावा सब सिट सिट के नाच करो। आये my हम अहाँ झिझिया खेल गेली जनी जाय जोरे कि मर्दावा जोरे नाच कलियै हम। किया नहीं गेली ओकरा आँखि में कथी भेल रहै छै नाच देखल की भगवती के देखलकै। घर से बाहर आल सब भी रहलै बुझै छियै एगो अपन आदमी नहीं निमन रहत तेहने चुस्की लेत अड़ोसी पड़ोसी से एहि बदर खसुआ के नहीं सुझाई है। सुझाबे ने करतै उ जे कहतै हमर घरवाली बड़ चिकन है तऽ नहीं होइतै। हाँ। कतऽ जाइ छै सार? कतऽ जाइ छै? दुकान पर जाइ छी। दुकान पर? हाँ। सार दुकान पर घूमै के चल। देखियो मैं अड़ोसी पड़ोसी की कहते कि है विपत पड़ल है। आय, की एहन होय? अरे कोसी भेल तोरा कहलियो मार ले। गिरगिटिया नचैया आ आइ तऽ हमहूँ आइ शान्त नहि रहब। सब बात अहाँके हम सुना देली। तोरा कथी भऽ गेल हौ? हमरा गिरगिटिया नहीं हाँ? नची है। हट, हट, सार। कथी? हाँ कथी हमरा नहीं नची है हाँ कि तोरा नची हो। कथी कैलिए हम? हम्म? कोन पाप कैलिए या? पाप। तो मारबे तो हमरा रे पदर खसो माय पाप निकले माय छोड़ पनि आई हम जाय माय के भी आई मार करै छै। कोन बेट खाऊ की कर को चल बेट चल खाऊ की- चल चल दोसर के मोटरसाइकिल पर चढ़बे। रे पदर खसुआ रे मार सर मन वो दोसर के मोटरसाइकिल पर चढ़बे। केकरा मोटरसाइकिल पर मार रे टोटी एकरा सर आँखि देखाइ हो। मार एकरा छोड़ ने एकरा। है मार करे में निमन मार लगतो बहुत करना, जोरे। सार, तोरा हम अरे नहीं जीते छे मान। बिसार गेल मार ना मान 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 मार नहीं बाप आज चल चल मार बेटा मार भी आई हम। है है नहीं आई हम छोड़ छोड़ दे चोटी लाइ ओ खंचे लख दाइ देबो हम बुझले। मारू चार मारबे मार निकलबे मार निकलबे। जे तू एको रति तोर लाज शरम एको रति तू कोनो नौकरी बात छोड़बे कि नहीं छोड़बे? कथी ला छोड़बे? तू नौकरी छोड़बे कि बात करছি त छोड़बे। तू नौकरी छोड़बे कि नहीं छोड़बे? के तोरा कहल कुओ? भगवान। मार मार टूट मार अरे लागी के एकरा कहल कुओ? कहू ई हे भगवान रे तू कते घर में मार करबे तू बड़ लख मार खाबे तो हाय। ई रोज डेली अबै दोसर के मोटरसाइकिल पर चढ़ के गर्दन पर हाथ धऽ के के कहल कुओ? पूर्वा साइड करो ना। हां चल निकल हमरा घर कल तोरा डर से निकल हमरा तोहर घर लगाइल हौ। निकल हमरो हमरा घर है। मुँह मार के दे मार दे मुँह के घर मार। पत्थर गिरा देबू तोरा। मुँह के मार। माय एकरा घर है। एकर घर है तोर घर ना है। हमर घर ना है ना कौन ही बुढ़िया तोरे रे ठोक पत्थर खसुआ ठोक रे दबायो मार ठोक दबायो। रे टोटी मार एकरा मार के मार दे मार एकरा मार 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 मार। तो 3 हजार में सोच भऽ जेबा। एके फाइट में तो जैसे धरती में चली बे। एक फाइट में तो हे नहीं करे सा कुत्ता जी का हक में सा कुत्ता जका हां साफ तो बिलाई जका हक में साफ बिलाई जका हक में मार मार ना राय तू हमरा घर से निकल जो। अब हम एते मार झगड़ा नहीं करबे हमर घर आब। मैं हजूर हम एके झाड़ में शांत कर देबे एकरा हम। सर कमाई में गुण लागल हमरा। हां तोरे कमाई खाइ छी सर? हमरा बहन के कमाई खाइ सा। कहिया कहिया खेलू तोरा बहन के कमाई? सर कमा के लबे बिलाई जी का हुल हुल घर में ढुक के खाइ सा से बुझै छै। मार सार मुंह सर चोरा छिपा के खाए वाला। सब दिन दोसर के मोटरसाइकिल पर चढ़ के अभी हमरा लग गवाही है जे देखल के से कहिए। तो चलो पूर्वा साइड कराबो। वो अंकित बाजे सोनी वाली के बेटा हां ऊ कहल के ऊ देखल के my खिस्सा सुना देले न जर इतना के। हाँ। उतना टाका छड़ा लबरा लुच्चा हमरा ओहन बात कहतू। उतना टाका छड़ा लबरा लुच्चा चल ना झूठ बाजी है। चल उतना टाका छड़ा के तू विश्वास कर ले बा तू कोन मर्दावा छे? ए जो जो हम सब बुझे छिए मोगी के my एकरा लके चलू आई पूर्वा हमरा के लके जेबे चल जो ना my के बात जो ना तो चल ना चल हम नहीं जाइ छी जो ना देखा जा जो जेबे केना हमरा कथी के डरी? चल भाई चल फेर छा के बची चल। हां कहलकै जे पहिला हमरा घर पर एते लोक लागल हब झगड़ा लगैते लगैते मने नहीं भरै छै तेना नाइ टाके जल्द झगड़ा लगाबऽ वाला। ए सोनी वाली कनिया एनी आब। कथी भेलै माय? हम पूछै छियौ तोहर बेटा हो नाइ टाके नाइ आ हमरा ओते टाके बेटा के झगड़ा लगा देलका। हमरा पुतहु के मारऽ जाइया हमरा मारऽ जाइया घर में तूफान उठाने हब। कथी कहलक? एते खराब खराब बात अहाँ के बेटा भऽ जाइया। मैंने झिझिया में अहूँ रही कोन मर्दाबा जोरे हम नाच केली सेट सेट के आ अहाँ के बेटा कान हमरा जोरे सेट सेट के नाच केलक। हमरा टोटी के कहै छलै दुनू मारि कऽ लेलकै या ओहि लागे हम डाँटि के हम भगा देलियै। हम टोटी के लऽ के चलि एलियै घरे आ से हमरा घर वाला के केहन केहन फोर फोर बात अहाँ के बेटा कहलक। न गधिया के मार हमरा हमरा मार के मारलक। धिया पुता के ई चालि चलत निमन होइ है तो धिया पुता कते लगा के कहि देतै तो पूछियौ ना। छो ना रे तोरा ओहे करे पड़ै छै केना झगड़ा लगेलियै? हम मारलको तो झगड़ा नहीं लगाइयो। कैला मारलियै से कहू त अहूँ के मारि रहे झिझिया में हम अकेले रही। कोन छड़ा मर्दाबा जोरे हम सेट सेट के डांस केलियै आ देह पर हाथ धऽ के हैं? ओकरा ने बजायो। बात बोलली बात बात भेलै आय सार हम गाड़ी करे छलो हमरो बहन के तू गाड़ी पर ले है ना। आ तो चुप झगड़ा नहीं कर समझा लू अपना बेटा के। एक तो हमर मर्दबा ओहने पागल है कोई कुछो कह दी त सनक जाइ है। धिया पुता के बोली से केना सनक जाइया? तऽ ई केना कहऽ जाइ छै ओते बड़के लोकके से झगड़ा लगा देतै? एना कहू बात भेलै? बुझऽ वाला होतै तऽ नहि कहतै धिया पुता झूठ कहलक कि सच कहलक। से ओ बुझतै तब ना, तोहर बुझ देतै। वही जाइ रहिए झगड़ा करा जाइ रहिए झगड़ा लगबऽ। चल।